बालेश्वर जिला बालापाड़ थाना विष्णुपुर ग्राम राकेश सिंह गतकाली अपराह्न हाटरू घर को फेरुवा बेले प्रखर बन्या स्रोत भासी जाई निखोज हो जाइथिले। आज ओड्राफ टीम खोजाखोजी करी राकेश का मृतदेह उद्धार करिछि। गतकाली ओड्राफ टीम और अग्निशम बाहिनी विभिन्न स्थान में खोजाखोजी करथिले मध्य तांकर कोनोसी संधान मिल नथिला। आज ओड्राफ टीम खोजाखोजी करी बन्या पानीरू राकेश का मृतदेह उद्धार करिछि। बस्तारू चंदन कुमार जेना को रिपोर्ट, सूचना टीवी 24/7।